प्रणाम। हमर नाम प्रियम झा अछि। पेशासँ हम शिक्षिका छी आ साहित्य दिस सेहो हम कनि मनि लागल छी। तऽ हम कविता लिखै छी, कनि मनि लिखऽके प्रयास करै छी। तऽ अहाँ सबके आगू हम अपन वएह कविते किछु लऽ कऽ आयल छी। तऽ सबसँ पहिल हम अपन बहुत छोट छिन कवितासँ शुरुआत करी। तऽ अन्तके ओ आगिमे जहन अपना आपके हम धधकैत पेलहुँ। अन्तके ओ आगिमे जहन अपना आपके हम धधकैत पेलहुँ, चाहै छल जतऽसँ लोकक सहारा हमरा, ताहि ठामसँ सबके पएर पाछू करैत देखलहुँ। त्यागैत रही जहन पूरा संसार अपनी, त्यागैत रही जहन पूरा संसार अपनी, जरैत काल ओ चितापर हम शमशानमे एक आदमी अप्पन नहि देखलहुँ। अन्तके ओ आगिमे जहन अपना आपके हम धधकैत पेलहुँ। तऽ ई हम लिखने रहौँ। एहिना हम बैसल रही, किछु मोन भेल कि चलू किछु लिखै छी, तऽ बस 2-3 लाइन हम लिखने रहौँ। ओना हम बड़का बड़का कविता सब लिखै छी। तऽ सबसँ पहिले तऽ कही तऽ हम कवितामे हम केना जुड़लहुँ, हम से कहऽ चाहै छी। एहिना घरमे हम बैसल रही, काज घरके काज करैत रही, झाड़ झूड़ करैत रही, तऽ एहिना जेना मोनमे आयल कि चलू किछु किछु आबि रहल अइ मोनमे, राइम भऽ रहल अइ किछु मोनमे, किछु किछु बात सब मिल रहल छै, तऽ ओकरा बस हम एहिना पेपरपर उतारि देलियै। प्रात भने हम इसकुल गेलहुँ, साथी सबके बीचमे सुनेलियै, साथी सबके बहुत नीक लागि गेलै। हमरा हम अपने आश्चर्य रहौँ कि केना नीक लागि गेलै साथी सबके। तऽ तकर बादोमे फेरो लिखलियै, फेरो तेसर कविता जहन लिखलियै तऽ ओ कविता जहन अपन क्लासमे हम सुनेलियै तऽ ककरो विश्वासे नहि भेलै कि ओ कविता हम लिखने छी कहि कऽ। सब हमरा एना कहऽ लागल कि नहि, ई अहाँके लिखल तऽ नहि भऽ सकैए, अहाँ एहन कविता लिखे नहि सकै छी, मानिए नहि सकै छी हम। जहन कि हमर अपनो बहुत इष्ट मित्र सब जे बहुत क्लोज फ्रेंड सब छै, सेहो सब हमरा जहन कहऽ लागल तऽ हम कनि डिमोटिवेट भऽ गेलहुँ। तऽ हम कविता लिखनाइ हम छोड़ि देने रही। लेकिन बादमे धीरे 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 जेना लागल कि तैयो हमर मनमे किछु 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 काज जहन करैत रहै छलै या अहिना रस्ते बाटपर चलैत रहल छी, तऽ किछु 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 तैयो मनमे अबै छलै। तऽ एकरा फेरो बादमे हम सोचलियै कि चलू एकरा हम पॉजिटिव वेमे लऽ कऽ देखै छी कि हम एहन कविता लिख देली कि लोकके भरोसे नहि भऽ रहल छै कि हम ओहन कविता लिख सकै छी। तऽ ओहिके बादमे क्रम आगाँ बढ़ैत गेलै, बढ़ैत गेलै, हम कविता सब लिखैत चलि गेलहुँ। तऽ ओहिना होइत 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 हम एकटा अहू बेरके बात बिगड़ि गेल। एकटा दहेजपर हम कविता लिखने रहौँ, जे एना छलै कि बहिन, एकटा बहिन अपन छोट बहिन लेल ओ कविता कहि रहल छै, तेहन भाव हम देखाबऽके कोशिश केने छी। दहेज प्रथापर छै ई। अहू बेर बात बिगड़ि गेल, कागज किछु कम छल एहि बेर, मुदा समानक संख्या बढ़ि गेल। काज कागज किछु कम छल एहि बेर, मुदा समानक संख्या बढ़ि गेल। चारि चक्का तऽ नहि चाही ओकरा, चारि चक्का तऽ नहि चाही ओकरा, मुदा दू पहिया पर ओ बैसि गेल। अहू बेरके बात किछु बिगड़ि गेल। करेज कटलक माय, खेतो बापके बिकाए गेल। करेज कटलक माय, खेतो बापके बिकाए गेल। मुँह फूलल साउस ननदिके, ननदोइसक औँठी रहिए गेल। भरि ट्रक सामान लदेलै, भरि ट्रक सामान लदेलै, किछु छूटल किछु बाँकी रहिए गेल। हमर पिया तऽ कपटिए छल, हमर पिया तऽ कपटिए छल, बहिनको भाग फूटिए गेल। अहू बेरके बात किछु बिगड़ि गेल। ताहिमे ई छै कि जेठ बहिनके बियाह भेल, छोकरामे पहिले बाप बहुत दहेज दऽ कऽ बेटीके बियाह केलकै केलकै, लेकिन तैयो बेटी खुश नहि छै। आ आ बड़की बहिनके जेना लागि रहल छै कि छोटो बहिनके साथ हमर वएह भऽ रहल अइ, वएह चीज भेल हमर छोटो बहिनके साथ। तऽ से चीज छलै एहिमे। तकर बादमे जहन हम कविता लिखऽ लगलहुँ तऽ सभसँ पहिले तऽ हम क्लासेमे सुनबियै, दोस्ते सभमे सुनबियै। धीरे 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 हमरा बाहर बाहर कतहु कॉम्पिटिशन सभमे जाइके मौका भेटल, तऽ व्यापार सङ्गमे हम सभसँ पहिल बेर अपन कविता प्रस्तुत कयने रहौँ। ओना हमरा स्टेजके फियर हमरा कहियोसँ नहि रहए कि हँ, स्टेजपर डर लागत, माइकमे बाजयमे डर लगैए, तेहन किछु नहि। छोटेसँ धियेपुतासँ बहुत बाजल छी स्टेजपर, कॉम्पिटिशन सभमे पार्टिसिपेट करिते छली, तऽ ओहि सभके कोनो डर रहए नहि। लेकिन ओ पहिल बेर जे हम अपन पोइट्री करऽ जे स्टेजपर गेल छलहुँ, ओहिमे शायद हम कनिक नर्वस छली। नर्वस एहि लए छली कि हम स्पीच दै छलहुँ, हम डिबेट करै छलहुँ, लेकिन हम कहियो पोइट्री नहि कयने छली। तऽ हमरा जेना लगै छल आ हमरा ओहन केओ अपन आसपास लोको नहि भेटल छल जे हमर पोइट्रीके जज करतै कि हँ, अहाँ नीक लिखै छी कि नहि लिखै छी। तऽ जाहिके कारण हमरा कनिक डर छल। मुदा हम सुनेलहुँ ओहिठाम आ ओतऽ ऑडियंसके, जज सबके, सबके सब बहुत तारीफ केलखिन हमर आ हम ओ कार्यक्रममे हम सफलो भेल रहौँ। तऽ तहियासँ हमर आरो ई जर्नी आगाँ बढ़ल, आगाँ हम आरो बहुत बहुत लिखऽ लगलहुँ। तऽ ओकर बाद डिफरेंट डिफरेंट, पहिले तऽ हम जेना साथी सङ्गत सबपर लिख दै छलियै तऽ या सोशल इशू सबपर हम बेसी तहिया लिखै नहि छलहुँ। आ बस साथी सङ्गतपर या किछु गिलास लोटा जे भेटल तेहन सब चीजपर लिख दै छलियै। लेकिन बादमे जेना जेना लागल कि प्रेम प्रसङ्गपर लिखऽ पड़लै, सब चीजके कवर अप करऽ पड़लै, सब एकेटा शीर्षक लऽ कऽ नहि, अपन जॉनरा चेंज करऽ पड़लै, हर चीजपर लिखऽ पड़लै। तऽ प्रेम प्रसङ्गपर सेहो लिखने रही। तऽ ई छै, हुनकर एक नजर हमरा घायल कऽ गेल, हुनकर एक नजर हमरा घायल कऽ गेल, नहि रहऽ शौक सजऽके हमरा, नहि रहऽ शौक सजऽके हमरा, ओ हमर श्रृंगारके आब कारण बनि गेल, नहि रहऽ शौक सजऽके हमरा, ओ हमर श्रृंगारके आब कारण बनि गेल, हुनकर मन्द मुस्कीके आगाँ सब भूषणके मोल आधा पड़ि गेल, डुलैत नजर हमर रुकत जतऽ, डुलैत नजर हमर रुकत जतऽ, ओ हमर जीवनके मुखरा बनि गेल, हमर मन जेना चण्डाल रौद रहै ओहिमे ओ पीपरके छाया बनि गेल, हुनकर एक नजर हमरा घायल कऽ गेल, हुनकर एक नजर हमरा घायल कऽ गेल। कवित्री तऽ नहि छलहुँ हम, कवित्री तऽ नहि छलहुँ हम, मुदा हमर जीवनके ओ आब कविता बनि गेल। हुनका तऽ हावो पलटि कऽ देखैए, हुनका तऽ हावो पलटि कऽ देखैए, दूर कतेक तारीफ करू हुनकर, हमर आब शब्दो आधा पड़ि गेल। हुनकर एक नजर हमरा घायल कऽ गेल, हुनकर एक नजर हमरा घायल कऽ गेल। आब एहन कविता सब जहन सुनबै छै साथी सङ्गतमे तब कनि एना होइ छै कि ककरा लेल लिखने छी, के अइ मोनमे, तेहन जकाँ कनि भऽ जाइ छै। लेकिन आब ओहन नहि छै। आब जे पोएट होइ छै, जे कविता लिखै छै या जे साहित्य दिस लागल छै, जरूरी नहि छै ओकरापर जे चीज बीतल छै सएह ओ लिखै छै, सएह ओ समेटै छै, ओहन चीज नहि होइ छै। लोकके देखलासँ लोकके भाव बुझै छथि, लोकके ऑब्जर्वेशन पावर ओकर सबके बहुत बेसी रहै छै, तऽ दोसरेके देखि कऽ, दोसरेके बुझि कऽ, ओकरा अपन मानि कऽ लिखै छै। तब एहन नहि छै कि जे जे कविता हम लिखै छियै से सब हमरा अपनेपर बीतल अइ, तेहनो किछु नहि रहै छै। तऽ जहन एहन एहन सब लिखऽ लगलियै तऽ तहन कहलखिन कि चलू आब अहाँ मिथिलाके छी तऽ कनि मिथिलोके रिप्रेजेंट करू, मिथिलापर की लिखै छी? तऽ तहन जेना लागल कि हँ चलू आब लोकसब डिमांड कऽ रहल छथिन तऽ चलू मिथिलोपर लिखल जाय। तऽ मिथिलाके भोजपर हम एकटा लिखने रहौँ। आ मिथिलाके भोज कतेक प्रसिद्ध हइ से सब अहाँसब सबगोटा अपनासब जनिते छी। तऽ मिथिलेके भोजपर हम बहुत छोट छिन लिखने रहौँ कि पूस माघ कि गर्मी मास, कि पूस माघ कि गर्मी मास, कि हावा बिहाड़ि कि बुन्नी बरसात, जँ भेटल नोत भोजके पहुँचलहुँ गाम छोटकाके साथ, पानिक लोटा हाथमे बीड़ा लऽ बैसलहुँ कातमे, पानिक लोटा हाथमे बीड़ा लऽ बैसलहुँ कातमे, कलकत्ता अमेरिका सबतरि घुमलहुँ मिथिला सन भोज नहि पेलहुँ। पिज्जा खेलहुँ पास्ता खेलहुँ, खेलहुँ हमहूँ बर्गरो, पिज्जा खेलहुँ पास्ता खेलहुँ, खेलहुँ हमहूँ बर्गरो, सभ लागि गेल फीका फीका नहि छल कोनो चहटगरो, पानि पर पात परसाइत पानि छिटलहुँ, पात परसाइत पानि छिटलहुँ, दू मुट्ठी चूड़ो लेलहुँ, दही तरकारी सने जहन पहिल कर मुँहमे खेलहुँ, दिल्ली कलकत्ता सब तरि घुमलहुँ मिथिला सन भोज नहि पेलहुँ, कोक पीलहुँ स्ट्रिंग पीलहुँ, पीलहुँ हमहूँ लेमोनेड, कोक पीलहुँ स्ट्रिंग पीलहुँ, पीलहुँ हमहूँ लेमोनेड, बिसरि गेलहुँ सब जूस जहन परसायल हमर सकरौरी, बुनिया जिलेबी सब खेलहुँ, खेलहुँ हम रसगुल्ला, बुनिया जिलेबी सब खेलहुँ, खेलहुँ हम रसगुल्ला, रस बहैत एहि पातसँ ओहि पात, रस बहैत एहि पातसँ ओहि पात, आ बारीकके बात पर हौ दूटा आओर धरू, दूटा आओर धरू, दू चारिटा आरो खा लेलहुँ। दिल्ली कलकत्ता कतहु घुमलहुँ मिथिला सन भोज नहि पेलहुँ, दिल्ली कलकत्ता कतहु घुमलहुँ मिथिला सन भोज नहि पेलहुँ। आब मिथिलाके भोज कतेक प्रसिद्ध अछि आ केना खुआयल जाइ छै मिथिलामे, ओहि सबसँ सब अहाँसब सबगोटा नीक जकाँ परिचिते हैब। ओतऽ तऽ एना रहै छै कि दूटा मङ्गै छै तऽ चारिटा भेटै छै, तेहन होइ छै। जबरदस्तियो खुआयल जाइ छै मिथिलाके भोजमे तऽ तेहन होइ छै। बाँकी आइके लेल एतबे। पुनः हम अपन फेरो अपन कविता लऽ कऽ प्रस्तुत अहाँ सबके आगू हेबे करब। आइके लेल हम विदा लै छी, धन्यवाद।